नमस्कार प्रणाम दर्शक बंधु देख लिअ अखन हमरा साथ छथि फोफी जी चुल्हा जी और साथ में हैया चुन्ना लाल जी छथिन हे हे नमस्कार देखियौ खाना खा रहल छी अखन उठि के उठि के उठि के कनि देखा दियौ सब गोरा के आ हमर वीडियो जे लऽ रहल है तहन ओ कैमरामैन के है से पता है उहे ललमुनिया जी छथिन जे माय नागिन गे, ई नागिन बड़ा लागि गेल हमरा हम बुझबे कोन नहि बात है केलियै दीदी हम घसर के छोड़ा देबै ए ओ ओ छोड़ा ओहिमे दियौ ओकरा। थिनर है मारल ओहिमे अहाँके नहि भी लागि सकैया और लेकिन खाना कथी छै से को देखा दियौ खाना कनि देखा क्लोज में लाबू क्लोज में साग भात ई पापड़ अचार आ सलाद सलाद देखियौ मुरई ऊपर के आ ई कथी के है यौ खीरा के ई प्याज। प्याज के और ऊपर से पानि सेहो छै है तऽ खाना खेबै तऽ पानि तऽ रहबे करतै ने नमस्कार प्रणाम दर्शक बंधु देखिए हमरा सबके खाना खा रहल छी सब कोई मिलकर एक साथ में एक साथ खाना खाए में बहुत ही अच्छा लगैत रहे और मस्ती कऽ रहल छी चुल्हाई जी तऽ बजबे नहि करै छथुन बेचारा पहिले सिलेंडर भऽ जाइ कोइ हमरा बुझै में कनी समय लगतै नहि नहि शूटिंग में जे छै से हिनका एक चमेटा कोई गलती से मारि बैसल छै भैया से हाथ धऽ कऽ बैसल छै बुझाइया जिनगिया जियान भऽ गेलै हिनकर बुझाइया हाँ के मारलक यौ नहि मारलक के मारलक नहि नहि वायरल भऽ जेतै नहि बनना हमरा कैमरा बोलू नहीं हो चाट चाट या छोला खुएबो गे धानी तोरा मेला घूमेबो कहाँ हम एकरा घुमेबे गे सोना तोरा मेला घूमेबो ओ तो हम बैठल छी बगल में हमरा कोई नहीं सुनी घुमेबे दीदी अटावर अटावर वाला झूलावा झूलेबो गे सोना तोरा मेला घुमेबो गे सोना तोरा मेला घूमेबो तब अहाँके बताइए दै छी के मारलक के अरे चोट देनी मार देलक खींच के तमाचा ही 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 हंस देलक अरे ही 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 हंसता रे टिंकुआ के पापा टिंकुआ के पापा यही बात और जे खाना बनेलखिन हुनकर वीडियो देखा दियौ जे खाना बनेलखिन हन इएह छथिन जे हमरा सब गोटे के खाना बना माई मदोदरी माय मदोदरी हाँ हाँ कनि चाची कहि दियौ दर्शक बंधु के हाँ जे खाना बनाबै छियै और सब बच्चा के अहीं खाना बना के खुबै छियै और हाँ, सब सब बच्चा अहीं पर निर्भर छै सब धिया पुता हमरे पर निर्भर है से देख लियौ हाँ देखै छियै इएह हमरा कथी सबके के माय साग छलै हन ई साग कथी के छलै चाची ठरिया मुरई अच्छा कथी ठरिया कथी देलियै साग में कथी सब देलियै चाची प्याज देलियै मिरचाइ देलियै जीर देलियै सरसो देलियै ओ जमाइन देलियै साग में एते चीज देलियै हम तऽ अच्छा साग तब कोन तऽ चीज टेस्टी है ना कोन चीज के साग छै ई ठरिया मुरई के सबसँ बढ़िया साग कोन होइ छै सबसे बढ़िया साग अखनीमे गेनहारी होइ छै ओ मतलब समय के हिसाब से साग चेंज होइत रहै छै चेंज होइ अहाँ जे चाहबै खेसारी के साग हमरा अखनी मिलत से तऽ नहि मिलत नहि मिलत ना अखनी अहाँके साग में कोन बढ़िया लगैया हमरा सबसँ नीक लगैया ओने दियौ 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 अखन बात विचार चलि रहल जी है हाँ अहाँके साग में कोन नीक लगैया देखियौ समय समय के अनुसार चलै छी हम ई नहि है कि हमरा नियमी है कौन से ई साग नहि ई साग मिलबाक चाही कनि दूर से लियौ कैमरा पूरा लियौ कनि दूर चलि जाउ दूर जइयौ ने कैमरा में नया छै तक नहि बात बुझै छै कैमरा हाँ हम ई नहि चाहै छी कि हमरा ई चाही साग आ इएह हमरा रहैके चाही जाहि अनुसार समय चलतै ओहि अनुसार हमरा चलै पड़तै अच्छा खाना में सबसे पसंदीदा खाना अहाँके कौन सा है सादा सादी कौन सा खाना सबसे पसंदीदा खाना उएह दालि भात तरकारी दालि भात तरकारी खाना में अच्छा गाँव मतलब कि घूमऽ में सबसे बढ़िया जगह अहाँके सबसे फेवरेट जगह कौन सा है हे हे अखन तक तऽ हम पटना तक गेबे नहि केलहुँ जा यो जा किया तऽ जोर से हँसली बेचारा गाल पकड़ने रहि गेलै की भेल या हम कहलियै हमरा के पूछबे नहि करे कोन साग पसंद है एक बेर उनको पूछि लियौ सर साग में कौन सबसे ज्यादा पसंद है सर समझबे ढेकी साग ओ ढेकी बंगाल के साग छै ई। धिया पुता यऽ अहाँके हाँ क्या एगो गो? एगो ओ एगो बियाह भऽ गेल यऽ अयो एगो केहन सवाल अहाँ पूछि दै छी जा जा बियाह भऽ गेलै तब ने धिया पुता भेलै इएह ने। बुझियौ गड़बड़ा गेलै। नहि सर एना नहि होइ छै यानी पहिले भी धिया पुता भऽ गेलै तब बियाह भेलै हमरा कोई नहीं पूछा बियाह भेलै आ केना हुनका पूछू हँ अच्छा खाना मे अहाँके सबसँ पसन्दीदा खाना हमरा सबसे नीक लगैत रहै दालि भात चोखा चोखा सबसे बढ़िया देखियौ ई खाना अहाँ सब दिन सबसँ ज्यादा अहाँके भेज पसन्द यऽ कि नॉन वेज हमरा भेज भेज पसन्द है हाँ नॉन वेज में अहाँ की खाइ छियै सबसँ ज्यादा पसन्द नॉन वेज में बेसीतर मच्छी मच्छी हाँ। मछली हाँ कोन कोन माछ अब माछ कौन से नहीं था मम्मी ला के बनबैत रहे हमरा वो नहीं था कौन माछ बनबे पर ओकर तरी बढ़िया लगैत रहे हमरा ओ हिंदी फिल्म में हीरो में सबसँ नीक हीरो कोन यऽ अहाँके हाँ फेवरेट हीरो फेवरेट हीरो नहीं हिंदी फिल्म के नहीं हम उड़ साउथ जा के काले काबा तू मुँह बिच कंड पाबा ले जा तू संदेशा मेरा मैं सदके जावा बाग में फिर झूले पर गए पक गए मिठिया अंबिया ये छोटी सी जिंदगी में रात लंबिया लंबिया ओ घर आजा परदेसी कि तेरी मेरी एक जिंदगी सनी देओल अहाँके सबसँ फेवरेट हीरो कोन यऽ सनी देओल सबसँ फेवरेट हीरोइन कोन यऽ हीरोइन हीरोइन के मत पूछो कोन यऽ सनी लियोन नहीं हो तब एगो छोरा से पूछलियै कनिका टा के छोरा रहै पचमा में पढ़ै छलै ओहि दिन शूटिंग करै छलै तऽ ओतऽ पूछलियै कहलियै बौआ पढ़ै छहक तऽ हँ कहलियै कोन हीरोइन के ज्यादा फिल्म देखै छहक तऽ कहलकै देखियौ चाचा रातिमे जे छै सन्नी लियोन के देखलियै हम कहलियै बुझक सन्नी लियोन के कोन फिल्म देखलियै हम्म तऽ हीरो एलै ओकरा देवाल लग पटकि देलकै के बाद पते नहि लगलै कि की भेलै फिल्म में जा। बुझक हम कहलियै कि एहन फिल्म देखै छियै बुझियौ तेहन खतर छोड़ा रहै हमरा मुँहे बंद भऽ गेलै ओने ओने छोड़ा के कोई बाप से जेठ देखियौ जेनाकि अहाँ छियै है हम बाप से जेठ छी अच्छा भाई, हकला हकलाहा सब पंगा पड़ल हन कहियो हकलाहा सब ना जे हकला के बजै छै हकला के नहीं पड़ल या नहि पड़ल ये बौका से पड़लो या लेकिन हकला से नहीं ओ अच्छा चुनालाल जी ई कहू कि बियाह अगर अहाँके जेना अखन अहाँके बियाह शादी नहि भेल यऽ अहाँके अगर विवाह होइए तऽ सबसँ पहिला गिफ्ट की देबै कनियाके अहाँ पहिला गिफ्ट हँ सबसँ पहिला गिफ्ट की देबै कनियाके बोलियौ ने यौ होइए एखन तऽ बियाह नहि केलहुँ हन एक मर्द के सबसँ पहिला गिफ्ट की देबाक चाही अपना पत्नी के देखियौ ओहो सिखेबै तकर बाद ने पता किया तऽ अहाँ शादी विवाह वाला छियै देखियौ मेन की छै कि सब विषय के पढ़ाई होइ छै ई विषय लोग सिखले अबै छै नहि बुझलियै तऽ अहाँके जे विवाह हैत तऽ हम की हाँ हाँ याद आबि गेल याद आबि गेल हाँ, की देबै से पता है की? आब जरा कि हम अखन शूटिंग पर रहै छियै आ हमरा विवाह भऽ गेल है नहि तऽ सबसँ पहिले की गिफ्ट देबै तऽ एगो मोबाइल देबै अथी वाला स्क्रीन टच कचोटा कंपनी के कचौटा कंपनी के अरे एहि दुआरे देबै कि हम शूटिंग पर चलि अयबै तऽ वीडियो कॉलिंग राति के करबै की मैसेंजर पर ऑनलाइन डाल मैसेंजर पर मैसेज करबौ ओहो आ करब वीडियो आ कॉल करबौ वीडियो कॉल क्या जाने गे जाने ऑनलाइन रही है ओहो गे जाने ऑनलाइन रही है आ इम्हर से लिखबो केहन छै धनिया आ उम्हर से लिखी है फाइन गे जाने ऑनलाइन रही है वाह तऽ एहि दुआरे देबै अहाँ जे शूटिंग में आबि गेलियै हन ओतऽ कनिया के छोड़ि कऽ कनिया के यादो अबैया बहुत याद आबै छै सर अच्छा सबसँ ज्यादा केकर याद अबैया मतलब अहाँके हमरा बेटीके अपना बचिया के ज्यादा आ कनिया के कम अबैया इहो चलते सर ओ विवाह के कते दिन भेल हन 2 साल जा 2 साल में रुचि खत्म हो गेल अहाँके बुझियौ सागो भात लोग कम से कम एक हफ्ता खाइ छै तऽ कहै छै नहि रह दी साग आब नहि सर, उ बात आ नहि 2 साल में अहाँ कहै छियै नहि आब ओकरा पर जुए दिए सर- एते जल्दी रुचि खत्म केना अहाँके सर एक्चुअली सर साउस के कहल में रहै छै ने हमर कहल में नहीं रहै छै। साउस कतबो राखै छै लेकिन अच्छा, अहीं के पीछे से ऊपर आधारित छै। अच्छा, पीछे से तो सब पूरा देखो हाँ? गलती भऽ गेलै, गलती भऽ गेलै, नहीं बोलबै। केना सर, केना रोकिए? अब नहीं रोकाय वाला है। वीडियो अहाँके कनिया तक चलि गेल। एक्टिंग करै छलियै, एक्टिंग, विश्वास नहीं करब। बुझियौ ई कनिया के मैसेज कऽ रहल छै विश्वास नहि करब। ए सबटा बात अहाँ सब सुनि रहल छियै कनिया के बारे में ई की कहि रहल छै। आ बात रिकॉर्डिंगो भऽ गेल हन। हाँ। ओ मतलब लोकल मोबाइल नहीं छै, ई भेलै कचोटा कंपनी के। कचोटा क्या बोले पहिले? हाँ। भात लेबै? कचोटा कंपनी मतलब पहले कैच करे है ना। अच्छा अहाँ के जे विवाह है तो घर वाला के पहला गिफ्ट की देबै अहाँ? आय अहाँ? हम तो दर्शक बंधु देखियो लालमुनिया जी के पहिले। रुके ना। ए वीडियो करवा देलियै हम। हाँ? हाँ। लियो ने, लियो ने, लियो ने। हाँ। हाँ। भऽ रहल छै ने ओहिमे? ए मुर्गा ए तऽ अहाँके विवाह है तऽ अहाँ अपन मतलब घर वाला के कोन गिफ्ट देबै पहिला? हमरा नहीं पता। एक गिलास गरम दूध दऽ देबै। सही पहिला पहिला रात के उया जाए तो। कल हम क्या देबै? नहीं देबै। है सबून बन जाए। अच्छा अहाँके घर तऽ भेल नेपाल। हाँ। काज करे लेलिए इंडिया में। नेपाल और इंडिया में की फर्क बुझल? नेपाल और इंडिया में फर्क तो है। कथी कथी के? अब ओते छुट्टी नहीं छै अभी, क्योंकि अब छुट्टिया के गौर कऽ के देखबै। नहीं नहीं किछ किछ बात एको दूगो बताओ अहाँके अंतर की बुझल? रहन सहन पहिनावा खान पान बोलचाल। सबसे पहली बात तो बोलचाल। बोलचाल। हाँ। बोलचाल में कतेक अंतर छै? बहुत ज्यादा अंतर है। तैयो? बहुत ज्यादा अंतर है। जेना अहाँ केबाड़ के कहै छियै ढोका, हम सब कहै छियै केबाड़। अहाँ जेना कहै छियै खोइतो, हम सब कहै छियै कतऽ गेलै, अहाँ सब कहै छियै खोइतो। और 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 भाषा सब? अहाँ तऽ सीख गेलियै, अहाँ तऽ सीख गेलियै। हाँ। यो अहाँ केहन भऽ गेलियै? की हमर कहै भाषा छी? हमर भाषा किया सीख गेलियै? नहि बुझलियै, रहैत रहैत संगति के असर रंगति भए जाइ छै ने। बात सही कहै छी, केना मतलब रहैत रहैत ओतऽ के भाषा सीखै छियै ना? हाँ, तऽ तेनाहिते अहूँ सब भाषा सीख। अच्छा नेपाली में दू गो लाइन अहाँ दू गो शब्द मतलब दू गो लाइन के गाना सुना दियौ। नेपाली नेपाली में? नेपाली में। अच्छा। सेंचुरी। हाँ? Century, century. Century, century. अहाँ कथी कहै छी नेपाली में? कथी कहियौ तऽ? तपाईँको? तपाईँको लुगा दुनिसा भन्छु। वालीको रस्म। ई बड़ नीक से कहि देलकै। नहीं। नहीं। उ खेन चूड़ी वाला गाना गाबियो ना। खैनी चुरट खान्छ कि दाँत कलै छ, दाँत कलै छ, हजुर ओठ कलै छ, दीदीको मगन भइसक्यो मेरै पालो छ। चाची जते फटतो और पालो उठा के देते। मेरो पालो छ मतलब अत पनि जे कामे निकाल भेलै बहुत दिन के बाद गेलै गाना। एकर मतलब कथि भेलै कनि कहबै? गोहा भात ना कनि। कहियो ना। दीदीको मगन भइसक्यो मेरै पालो छ। दीदी भैंसी पोसै है। दीदीको मगन भइसक्यो मेरै पालो छ। इतना लगै छै। ओइके मतलब? मतलब भेलै दीदी के भैंस यहाँ पालै छै। अरे यार अहाँ तऽ नेपाली जानै छी तऽ फिर केना? नहि, भूल गेलियै। देखियौ हम भूल गेलियै। दीदी के शादी भऽ गेलै आब हमर बाली, मतलब हमर पाली है। पाली करा बजा। अहाँके मतलब बारी। हमर, जेना अहाँके कि- बारी। हाँ, हमर बारी। सर ई गरम इतना क्यों हो जाता है? अहाँके देख कऽ, दीदी, देख कऽ। अहाँके देख कऽ। ई नहीं अहाँ होबाक वीडियो चाही। बना रहल छियै, आ देख कऽ मोबाइल गरम भऽ रहल छै। हाँ, इधर से बहुत गर्म हो जाता है। गरमा रहल है दीदी को दुआरे। मगन भैंसा क्यों मेरे पालो छ? मतलब दीदी के शादी भऽ गेलै आब हमर बारी हो। हाँ। अंतर नहीं बुझल अहाँके किछो इंडिया नेपाल में? हाँ, सर, भैया। कथी कथी के अंतर बुझल? होइ के अंतर? कथी कथी के? होइ के अंतर? आब सेहा नहि कहि सकै छी अखन कथी के अंतर। किछो। सबसे पहली बात तऽ हमरा भाषा में अथी कनि भेल। कथी? मतलब एना के भाषा बोले में दिक्कत। सगला बौआ कनि यानी कि भात मैं कनि नहीं, नहीं, से। किछु नहि, कोनो चीज नहि। बहुत बढ़िया लगलै, सब आदमी मिल कऽ जब बैसै छी एक जगह खाय में तऽ और स्वाद बढ़ि जाइ छै। आ कनि बेसी खिया जाइ है। बेसी खिया जाइ छै। खाय के 4 कोर तऽ खिया जाइ है 6 कोर। तऽ अहाँके मतलब एतुका भाषा चाची और देखियौ खाय और के एतुका भाषा बोले में तऽ गालो भेलै, लेकिन एतुका भाषा हमरा बहुते नीक लगै सुनै में। एतुका हमे- भाषा हाँ, जब कोई बोलत हम टुकुर टुकुर मुँहे ताकब। जे कते सुन्दर से बाजि हाँ। ओ मतलब अहाँके एतुका भाषा सँ प्रेम भऽ गेल। हाँ। ओ। सुनने में बहुते विकास, मतलब बहुते अच्छा लगैत रहे। ओ तऽ दर्शक बंधु देखियौ जे हिनको भी जे छै से एतुका भाषा बोली भाषा पसन्द छनि और ओनाहितो भी मिथिला मैथिली भाषा तऽ केकरा नहि नीक लगतै, एते स्वीट भाषा छै जे पूछू नहि कियो। हाँ, अपन अरे मिथिला बाप रे। मैथिली सनके भाषा कोइ नहि। अखन हमसब खाना खाइ छलहुँ हन, हपगप करै छलहुँ हन और अहाँ सबके रियलिटी वीडियो देखेलहुँ हन। अखन हमरा सबके टीम के हाँ ई देखेलहुँ चूनालाल अथी की कहै छै ढोरबाजी नहि छै, ओ सब गेलै हन, आइ रेस्ट छलै शूटिंग में और फेर काल्हि से फेर शूट हेबे करतै। तऽ दियौ चूनालाल जी के दबा के दियौ कनि। एकरा बेसी भूख लागल छै चाची, एकरा बेसी के दियौ खाइ लए। कनि दऽ देबो। हमरा एको मिसिया नहि। नहि नहि ए बस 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 एनाहिते रियलिटी वीडियो देखबैत रहब अपने सबके, अपने सब चैनल से बनल रहू और एहिना वीडियो सब देखैत रहू। आ दुर्गा पूजा के से समय चलि आयल है कल नवरात्रि के दोसर वीडियो- बात अहाँ सबके नवरात्रि वाला भी वीडियो हम सब बनेलहुँ हन और चैनल पर अपलोड केलहुँ हन, जरूर देखब। आ एक पर एक और वीडियो बनिए वाला है कल के। अभी आ नवरात्रि के देखनाइ शुरुआत नहि भेलै भूलब हन। हमर चैनल के, जे जे चैनल या हमर सब चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ ताकि नया नया वीडियो नोटिफिकेशन अहाँके ऊपर जरूर जायत अहाँके साथ। की हो तो दर्शक बंधु बनल रहब चैनल पर और फिर मिलब बहुत जल्दी। नमस्कार, प्रणाम, जय मिथिला, जय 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 मैथिली। बड़ सुंदर वीडियो बा। एकरा बंद।